नमस्कार, मिथिला चैप्टर देख रहल छी अपने। हम छी अक्षय। मिथिला प्रक्षेत्रक सीतामढ़ी जिलाक एकटा आधिकारिक वीडियो आइ काल्हि सोशल मीडिया पर खूब वायरल भऽ रहल छै। आवाज शांत, आवाज शांत, आवाज शांत, आवाज शांत। देख लीजिए, देख लीजिए, एसडीओ साहब, आवाज शांत। गाली नहीं पकेगा, गाली नहीं पकेगा, गाली नहीं पकेगा, गुंडागर्दी नहीं चलेगा, गुंडागर्दी नहीं चलेगा। ये एसडीओ साहब की बेइज्जती है, मेरी बेइज्जती नहीं है। ये एसडीओ साहब की बेइज्जती है, ये एसडीओ साहब की बेइज्जती है। ई वायरल वीडियो जिलाक पुपरी अनुमंडल स्थित एसडीओ नवीन कुमारक कार्यालय बताओल जा रहल अछि, जकरा देखलाक बाद मोन में मारिते रास प्रश्न ठाढ़ हैब स्वाभाविक छैक। असल में एहि वीडियो में स्थानीय डीसीएलआर ललित कुमार सिंह एक गोटे के गायर बात कहैत तऽ देखाइए रहला अछि, संगहि सामने वाला के मारबाक लेल जुत्ता धरि खोलैत देखा रहला अछि। से एकटा सरकारी अधिकारी की तुरछल रूप अब सोशल मीडिया पर तेजी से वायरल भऽ रहल अछि। आवाज शांत, आवाज शांत, आवाज शांत, आवाज शांत। देख लीजिए, देख लीजिए, एसडीओ साहब, आवाज शांत। गाली नहीं पकेगा, गाली नहीं पकेगा, गाली नहीं पकेगा, गुंडागर्दी नहीं चलेगा, गुंडागर्दी नहीं चलेगा। ये एसडीओ साहब की बेइज्जती है, मेरी बेइज्जती नहीं है। ये एसडीओ साहब की बेइज्जती है, ये एसडीओ साहब की बेइज्जती है। असल में नगर परिषद पुपरीक झझियट गांव निवासी उज्जवल प्रकाश वर्माक दाखिल खारिजक एकटा मामला डीसीएलआर के स्तर पर लंबित अछि, जकरा लेल श्री वर्मा दिससँ डीसीएलआरक कोर्ट में अधिवक्ता सुशील कुमार चौधरी पैरवी करैत छथि। वकील चौधरीक आरोप छनि जे एहि मामला में डीसीएलआर कार्यालय कर्मी द्वारा रिश्वत वसूल कयल गेल अछि, मुदा ई मामला नहि सोझरा सकल अछि, जकरा सोझरेबाक लेल पुपरी एसडीओ डीसीएलआर ललित कुमार सिंह, उज्जवल प्रकाश वर्मा आ अधिवक्ता सुशील कुमार चौधरीक अतिरिक्त सीओ कौशल कुमार द्विवेदी के अपन कार्यालय में बजौलनि। एसडीओक सोझा विवाद पर चर्चा चलिए रहल छल कि दुनू पक्ष में बहस शुरू भऽ गेल आ धीरे धीरे ई बहस गारा गरौवल के रूप धऽ जुत्ता चप्पल धरि पहुंच गेल, जकर प्रमाण अपने एहि वायरल वीडियो में देख रहल हैब। एहि वीडियो में साफ देखा रहल छैक जे डीसीएलआर बड़ बेसी तामस में छथि आ एसडीओ मामला के शांत करेबाक यत्न कऽ रहल अछि। आइ काल्हि इएह वीडियो सोशल मीडिया पर खूब वायरल भऽ रहल छैक। एहि संबंध में उज्जवल प्रकाश वर्माक अधिवक्ता जनौलनि जे डीसीएलआर आ वर्माक बीच दाखिल खारिजक विवाद चलैत आबि रहल अछि। एकरे सोझरेबाक लेल एसडीओ द्वारा दुनू पक्षक बैसार बजाओल गेल छल। एसडीओ दुनू पक्षसँ बात कइए रहल छलाह कि डीसीएलआर तुरछि गेला आ गारा गरौवलक संग जुत्तासँ मारबाक प्रयास कयलनि। तऽ एहिसँ फराक डीसीएलआर के कहब छैक जे ई दाखिल खारिज पहिनेसँ रिजेक्ट भऽ चुकल छै। वर्माक माय दाखिल खारिज पर रोक लगेबाक लेल आवेदन दऽ चुकल छथि। हमरा पर बेर बेर भ्रष्टाचारक निराधार आरोप लगायल जा रहल अछि। कारण जे हो, मुदा वायरल वीडियो में एकटा अधिकारी की रूप लोक के नहि पचि रहल छैक, जे स्वाभाविक सेहो छै। अपने लोकनि देख रहल छी मिथिला चैप्टर। जँ एखन धरि चैनल के सब्सक्राइब नहि केने छी तऽ सब्सक्राइब अवश्य कऽ ली, जाहिसँ कि मिथिला सहित देश दुनियाक हाल खबरिसँ हम अपने के अपडेट राखि सकी।